अरे भाई काल्हि में पूर्णिमा मेला है, पाई एको रुपया ने मेला यार जेबै तऽ जेबै केना, पाई के तऽ कनियो ने कनियो जोगाड़ करऽ पड़तै। केना करबै जोगाड़ आब से सोचबै कनि। अगर काल्हि के दिन हमरा जे पैसा नहि भेलै तऽ पूरा इज्जत बर्बाद भऽ जेतै, लगै हमर जिंदगी अन्हार भऽ जेतै। तीन चारि टा जे गर्लफ्रेंड छै ओकरो जे है से पैसा रहतै तब ने जेबै घूमै लए, पिपरा घाटमे जेबै। लेकिन काल्हि अरे यार आज तो मेरा लॉटरी लग गया, मेरा भगवान सुन लिया है। आज आज तो मेरा बहुत पैसा है, ऐश मौज करेंगे। इस साल 10 दिन इंग्लैंड गेला भेलो ने और इंग्लिश झाड़े छे। जो तुम सोच रहे हो मैं सब दोनों का दूंगा बराबर बराबर। आई रो ई छोरा कथी एले कमा करो कि कहै कि सबके दुनू दो बराबर बराबर, कतौ से कमा के लोग कि कतौ से डाका डाल के लोग। हाँ रो तू कमा के ली की कतौ से लगा डकैती क के लोग। रो रुक, ई तो हमरा एगो बात पता चलो, ई तो अपन बाप वाला किस्ती वाला पाई चोरा के लुलको ग। ओहो एगो बात हमहूँ बुझलियो, ई जे अकर बाप चलो लेने किस्ती पर गधा चलो लेने ने, वएह किस्ती भरे वाला पैसा चोरा के लोग। ओ, बात ई छै कि एकर बाप जे गधा लेलकै ने तऽ ओकरा रोज रोज देखभाल करऽ पड़ै छै। ओ तेहन ने मालूम छलै हमरा। ओहो बात ई छै कि ई जैसे गधा गधा वाला जे पैसा चोरा के आनि लेलको तऽ गधा जे से अर्जेंसी वाला लऽ जेतै। हाँ। लऽ जेतै तऽ ओकरा जे देखभाल जे करऽ पड़ै छलै ने से देखभाल बंद भऽ जेतै ओकर, आ घूमते फिरते अपन इएह। एगो गधा लेने छलियै, इहो गधा के तऽ किस्त आबि गेलै। पेटी में पाइ रखने छियै, मेला ठेला के दिन छियै, जाइ छियै घर में देखे छियै पाइ है कि नहि। जाइ छियै घर पर, किस्त के तऽ टाइम आबि गेलै, नहि भरबै आइ तऽ किस्त फाइल हेतै तऽ गधा हमर घींच के लऽ जायत। देखै छियै घर हमर खुलैया, बेटा तऽ गेल चल स्कूल। वाह ई तऽ ताला मारल छै। हमर बेटा एगो बड़ा खच्चर पार्टनर और जेने लगैया किस्त वाला पाइ लऽ के हमर ने चलि गेल। रौ बही चो हमर बेटा बक लेल की बुझलिए, पाइ रखने छलहुँ गधा के किस्ती ला चोरा के भए गेल मेला। हँ ई केना भेलै, आब तऽ हमरा पास में पैसो ने, अब ककरो नाम कर्जो लेबे तऽ कहते तू लेने छली गधा के किस्ती पर पाइ, तोरा तऽ अपने हेतो अभी मारि तू के। रौ हमर इज्जत तऽ बुड़े गेल, माटि में मिल गेल। एहि छौड़ा के तऽ आइ प्राण हम घींच लेबे, गधा तऽ हमर चले गेल आ आबे दै छै एकरा मेला देख के। ई घर से आब कोनो हमरा माने मतलब नहीं या, हम चललहुँ परदेश, अते कमायब खटाब आयब, एगो फेर से लेब गधा किस्ती पर, अपने से धनवीर दोकान पर जाके हम किस्ती भरब। अपना बकलेलहा बेटा के पाई आब नहीं देबे, आ धनवीर दोकान पर जेबे गली गली अपने से किस्ता भरि देबे। जाइ छियै रास्ता में हमर बेटा कहूँ मिलत तऽ अकर संगी साथी तऽ जरे में रहतै, आइए तऽ हम प्राण छोड़ा देबै, केहन पाइ चोरी करना होइ छै। जाइ छियै रास्ता देखी हमरा घर में कते पाइ छलै, मेला देखेला पाइ देलकै पिपरा घाट। ले 200 के बांटि दै छौ दुनू कोई के, ले ले रे रे एकरा 200 हमरा 100 देलही। ले तू हो राख, चल भऽ गेलो खुश, तू खुश हमहूँ और खुश। खुश नहीं क्या रहो। हम तऽ पिपरो घास से बोआ ढाना के लौ, छौड़ा आर के भोसरी दिस स्कूल दिस अड्डा छियै, देखै छियै ओनिये जाके, ओनिये ने हमर बेटा गेल यऽ। गैया हैया बैठल यऽ, अते से बैठ के हल्ला करै छी हम। रे बौआ रो ओनी सुन ना। आबै छी, रुको आबै छी, आबै छी। बौआ आ ना जल्दी, कनी जरूरी काम या, आ जल्दी, हम बैठल बैठल मन रो जाई ना रो, कहूँ मेला देखे ला और पाई देतो। जइयै। हाँ जो जो जो। हे रुक रुक जाइ छी। चल हमहूँ जायब, चल चलो हमहूँ सब। देखै छौ कते पाइ दै छौ तोरा बाप। रो बेटा ओनी सुन ना, बाजे ना हो। किस्ता वाला पाई तू लेलहा, गधा लोने चलिए लोन पर। हाँ। तऽ पाई की करलह? गली गली गेल छलियै धनवीर दोकान पर, लिंक छलै फेल भऽ गेल, तऽ एहि दुआरे चौरसिया दोकान पर ई दुनू कोइ पान खाइ छलै तऽ हमहूँ खाय लगलियै। चॉकलेट खाय लगली तू? तू सब पान खेलियै, हम चॉकलेट खेलियै ना। बौआ रोज जे गलती केला से केला, कनको ने बचल छौ, दऽ देना हमरा। 600 रुपया छौ, एहिमे से 100 रुपया उठि गेलै, 500 रुपया छौ। ठीक है तऽ दे। निकाल रे, ले निकाल रे। जे ले मेला देखेला फिर से लइए लै छै आ ले। आ, देखी कत्ता चलियो रखने हम। ला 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 जल्दी। केहन दोस्त छी रो भाई, पैसा दऽ के लै छी वापस। हमर बाप मांगे है, देखे नहि छी? बेटा जल्दी दे। लहो बा 500 रुपया। तऽ पाइ तऽ आब हमरा भऽ गेल, आब तोरा आरके चोरी वाला हम सबक सिखबै छियौ। तोहर बाप कते खतरा छलो ई माधर दोस्त बुढ़वा रो। ई दोस्त बुढ़वा पाइयो लऽ लेलको आ मारियो देलको, माधर दोस्त बुढ़वा। एहन बदमाश छौड़ा यार छल, हमर धोती खोलि देलक, किस्तो वाला पाइ लऽ लै छै। मन होइ छै हमर बाउ के लगायल या चलि गेल फट दौड़ दू चारि गो छौड़ा के संग कऽ के मेला। आइ दिन से एहन बेटा के नहि जन्मायब, अगिला साल मे बियाह नहि करब। बेटा यार होइ छै खच्चर, सुनिया बेटी। आ यूट्यूब पर कहलहुँ जे यूट्यूब पर हमर वीडियो अपलोड केनाइ बंद भऽ गेल छल, बहुते दिनक बाद अपलोड ई वीडियो हुअ जा रहल है। एकर नाम है पूर्णिमा मेला देखै लए जे जाइ छियै से पूर्णिमा मेलाके नाम पर ई वीडियो है, लेकिन ई अपलोड हैत आ ओ बहुते दिनसँ बंद छल, ताहि दुआरे कनि हमरा सबके चैनल पर ध्यान देबै, वीडियो पर ध्यान देबै आओर कमेंट करबै, लाइक करबै, वएह हमर आग्रह छल अहाँ सबसँ। Yeah.